देखिए फोन लगा के रात में नहीं लागले रह। हेलो, हाँ ठीक छी, हमहूँ ठीक छी, सब ठीक है। अहाँके बड याद करैत रहिए भैया भौजी। ना फोन मत करना। की भेल? आ देखियो ये फोन फोन मत करना। भैया 2 दिन से बात नहीं कहूँ। कहलियौ घर में जे पायल छलै ओ की भेलै? पायल? हाँ। हमरा नहीं बुझल पायल। देखियो केना जे बोलै छै। हाँ जान के अनजान नहीं बन, जतने बात पूछे ओतने बात के जवाब दे। भैया हम पायल नहीं देखलिए। कौन पायल भाभी? केना अहाँ जे छै से सत्य नहि बोलि रहल छी। काल्हि जे छै से सब सामान हम जे छै से रखबे केलियै हन, अखन कहलियै कि जे की कहली गे? भैया हम ठीक है बच्चा, पायल भौजी हम नहीं देखलिए, कहाँ रखने छलिए? कते सती भऽ कऽ बोलि रहल छै। देखियो काल्हि जे छै से हम सब सामान जे छै से ओहि ताखा पर रखलियै रहए, आ अखन जे छै से हम कहलियै जा कऽ राखि दै घर में जे छियै। कोनो सामान रहै है त तू ही दूर रहै छी। भौजी अहाँ अच्छा से खोजबै, हम नहीं देखले पायल भौजी, हम ठीक है कसम से नहीं देखलिए भौजी। देखियो तऽ। भैया भौजी ना कहीं हो तो रखी देनी। कते झूठ बाजै छै। सुबह में झाड़ू लगेलकै हन, अखन पायल हमर नहि छै, 12 तू भरि के छै। बुद्धू दोसर आदमी के बनाइए, लेकिन हमरा तू बुद्धू नहीं बना सकै भैया छै। ठीक है कहै छै भैया, हम तोर शपथ कहै छै भैया, हम नहीं हे, शपथ मत खो। भौजी हम अहाँ के याद दिन हो त होबे कहीं रखी देनी। की कहना तू पायल पायल केला की? नहीं नहीं भैया हम ठीक है कहै छै भैया। सुनू ने। पढ़े लिखे? नहीं, सुनू ने, पायल ने आ उ जे हमर छला झुमका 2 भरि के, हाँ। से देखै छियै नाटक चटक पेने छै, ओहो गायब कऽ देलकै। तऽ अहाँके हम कहलहुँ जे कते रे बहिन के हमरा अपलग उठबैया, ओहो नहीं झुमको भौजी, हमर गायब कऽ कुछो नहीं देलकै। हाथ लेलिए, हम जाइ छी 6 महीना से हिये छी भौजी। हाँ? हम कहाँ चोरा कर 1 महीना पहिले ही गायब कऽ देलकै। हमरा बुझा रहल हन कि ई सारा सामान यहाँ से उठा उठा कर आ ससुराल दऽ जाओ। देखने छियै नहीं भैया, फोन करैत तू रहै गलत सोचै छौ, केकरा हाथे हम भेज? भाई भर दिन जे घरवाला से बतियाइत रहै छै, एकर मतलब की बुझा रहलौं गे? की बुझा रहलौं हन? भैया उ बाहर रहै छै तऽ कनी फोन करै छै, हम केकरा देबै ससुरा में चोरा के? के जे हम रखतै हमरा ससुरा में? ये अपन राज पाट लगावे खातिर लोग कुछो कऽ लै, केकरो डाका मारि देत, केकरो लो रुपया बचा अहाँ तऽ लेतै। पायल कहै छियै आ ई तऽ सुइया नहि छियै। बनारसी साड़ी जे अहाँ देलियै रहए, हाँ। से ओहि दिनसँ अहाँ कहै छलियै हमरा पेन्है लए तऽ हम पेन्है छी, ओहो ई गायब कऽ देलकै। आइ 10 दिन होइ छै। नहीं भैया हम एकोटा कुछ नहीं भौजी, अहाँ झूठ नहीं बाजू। एते भौजी अथी के भौजी छै। हमर पेटी के देख लू, आ चुप रह। कुछो नहीं छी रखली भौजी। लबड़ है। लबड़ करै छी। भैया हम कुछ नहीं लेने छियै भैया। पायल तू की कहली भौजी के? भौजी के भौजी अहाँ रखने हुए कहीं, भौजी अहाँ के याद नहीं, भौजी अहाँ याद आ सुनो, शादी जे भेलै तऽ हम ससुराल में छियै ने, तऽ अहाँ जे सब दिना बहिन के एतऽ रखबै तऽ एनाही ने लाल लोंगर कऽ देतै, कुछो नहि रह देतै। ई धीरे धीरे सब सामान जे छै तोरा जब शादी विवाह कऽ देलियौ ससुराल में रहे के लेल, आ तू हमेशा मत हमरा दहरी दहरी पर रखे, दहरी के छत में। हाँ। आय? भैया। आ तू हमरे अपराध कहै छै गे? भैया, एना केना बोलै छै? पायल तू भैया, हम नहि लेने छियै। तू आइ तोरा बियाह शादी केलियौ? भैया हम पायल नहीं देखलियै भौजी के। आँय? भौजी कहियो ना हम नहीं लेलियै। हमर तीनू चीज लाउ, हम की हम की कहबै, हमर तीनू चीज गायब छै। साड़ी गायब भऽ गेलै, झुमका गायब भऽ गेलै आ पायल तऽ गायबे भऽ गेलै। सामान साड़ी सबटा हमरा गायब सब भेल, हम देखली पहिले। भैया कुछो नहीं लेलियै भौजी के, भौजी होते कहीं नहीं। आखिर लेतै के? घर में तू रहै छी, दोसरा आदमी के लिए ना? आँय? भौजी आहा, भौजी हमर पेटी लगै छै खोलि कऽ शक्ति भऽ कऽ बाजि रहल छै। शादी तोरा कऽ देले, अपना घर तू रहिते, अपन दुआर रहिते, आ तू अबै छै हमरा घर में आकर डिस्टर्ब केला कोनो बात हम पर। कहै छी जे अंगूठी छियै जे कतौ हरा गेलै, 12 सोरन में चलि गेलै। आज 12 भरि के पायल छै, एहि लऽ कऽ जे छै से चुपचाप गायब कऽ देलकै। रे की करी, दे देली कतौ सामान नहीं के? भैया, हम नहीं लेले। आँय? नहीं देखलिन पायल हम, चाहे भौजी के कान के झुमका हम कुछ नहीं देखल भैया। हम कहला लेबै भौजी के, अपन भौजी के चोरी करबै सामान? भैया एहन हम कहियो गलती नहीं कर सकल भैया, हमरा पर विश्वास करू भैया, हम नहीं चोरलिन। अहाँ भैया अहाँ समझू, भौजी नहीं समझै छै तऽ हम कुछ नहीं समझै छी। आ सुनू यौ, सब तोहर काम हौ। नहीं भैया अहाँ गलत नहीं समझू भैया, आप माता छै तऽ दुख से छै ने भैया, सुनू माता ने, नहीं छै। एकरा जे छै हम से केना ससुराल झिकटि कऽ ससुराल भेजवा, ई कंगन दुनू जे छै से हमरा खोलि कऽ दऽ दिअ, किया तऽ हम जे छै से फेर हम केना जे हमर माय के देल रहै आ जे छै से कलरफुल। सही बात कह रहल छै। आइ चलो दै लए। निकल नहीं यहाँ से तू निकल, यहाँ तोरा नहीं रहेगा तो नहीं रहेगा। भैया एना नहीं कर भौजी, एना नहीं करू। सुनू पहिले। भौजी एना नहीं करू। एक भौजी, तोरा एतऽ बैठ के खिया साउस के पिया साउस के दलहा छै। भौजी निकल मार देते हमर दूल्हा, की कहते कि की भेलै ई सब? साउस के मारब दलहा। अच्छा भैया किछो अच्छा। करब। भैया एना नहीं हमर करू। सामान घर से गायब भऽ जाइ है हैं? आ तू गहना जेवर पेरबे? हाँ। गहना जेवर बस। आ भेल भैया एना नहीं करू भैया, आगे गोर लगे छै भैया। निकाल एना बाहर। नहीं करू। सब साउस के छै, सोना के छै, देखै छी। सिखबैया हमरा। भैया, एक लाख हमर के सामान दियौ। निकाल निकाल के पार्सल। भौजी हमरा दऽ दो भैया, एना करू। हम दऽ दौ? भैया हाँ? कहियो ना भौजी के नहीं दी, नहीं लिया ला। उठ जा, आइ। भगाउ। नहीं भैया, भैया उठ जा। मैं रहे तो ना आते हमरा दूसरे घर। भैया आ मोबाइल ने रहतै नहीं फोन करतै। मोबाइल रख घर में। भैया एना नहीं करू भैया। यहाँ से तू निकल। भैया भैया हमर सासु छै से बड़ दुख दै छै भैया, हम कोना रहबै भैया, हम नहीं जा सकै तू छी। यहाँ से निकाल, हम कुछ नहीं भैया जानै छियै। कुछो नहीं लेलियन भैया, जे सब खिला लू भैया, अहाँ जे देखता सब तू खिला। भौजी भैया भौजी साले ने भैया छोड़ देना यार छोड़ देना भैया हम नहीं लेकिन हाथ के ना दिक्कत है ए हमरा बाप का सामान चोरी भ जाय है हैं? या अखन हम जेबे नहि करै छी सुनो भगाओ ने त आब जे कुछ सामान छै उ नै रह देतै धीरे धीरे सब ससुराल के पार्सल करै छै उठ। भगाओ ने। उठ ये तऽ नहि जेबै। ई बड़ा फसली चल निकल बाहर। भैया हमरा की भौजी रहे निकल तू यहाँ से रह देबो भैया यौ, घोड़ा बाबू यौ और जे छै सथी घोड़ा बाबू क्या छियौ अरे अपने के कनिया एक सप्ताह पहले ही देलकै पायल साफ करै लए पायल? हाँ हम इंतजार में रही जे आइ लऽ जेथिन काल्हि लऽ जेथिन हाँ। नहि भेल तऽ हमरा दुकानो पर भीड़ लागल छल जे हम दऽ दैतहुँ अहीं से अपने के बोनियो बना लैतहुँ साफ कऽ देने छलै हाँ कोन पाय रही गे नहि अपने के कनिया देने छलथि हम झूठ बाजब हम पूछ रहल छी ना हाँ। कोन पायल है हमरे पायल छलै हम बिसरि गेल रही बाप रे बाप नहीं नहीं अपने धरू गे गे तोरा दिमाग में भुस्सा कसल हौ ए सुन ने ड्राइवर बाबू बाद में कर अपने धरू आ हमरा भोरे भोरे किछु पाइ दऽ दिअ बाद में भेंट करब अहाँ जाओ भेंट कऽ ले बाद में हाँ। हम अपने के जाइ छी दुकाने पर हाँ रहब। दुकाने पर आबि ठीक छै ने ठीक है ठीक है जाओ ए कोन पायल हो ई हम साफ करै ला देलियै रहे ने इएह छलै 12 भरि वाला तऽ तू जे सामान के दै छी ध्यान रहल हो आँय? ध्यान रह गे ध्यान नहि रहलै बिसरि गेलियै तऽ हम की करियै तोरा कोई बना बैठ के मार बैठल यार तो उठी बुझल ई बात बाप रे बाप रे केतना बड़का हम गलती कर देलियै कथी गलती केलियै लिअ हम अपना बहिन के आज तक ने हाथ से मार ली अब तोरा कारण हम हाथ उठा देली एकरा पर। तोरा कारण हाथ उठा देलियै तऽ की भऽ गेलै कहाँ जे छै से मरि गेलै जिन्दे तऽ यऽ कि कोनो बेमारी पकड़ि लेलकै हैं मारलासँ फेर अक्सर बात नहीं बाजल अरे, तो हमरा से पूरा कोई नहीं होता कंगना आन आलै की कर मोबाइल के हमरा दू दू गो मोबाइल यऽ राखू ये करावे छ घर में जे तू करा रहला है तू हाँ हमरा बहन के चलिए पानि भरन छै पानि भरेने छी आदमी है कि जानवर है कि हर ही खानदान कैसे नहीं जाए आ, चुप रहो दाय गेदा चुप ना दाय चुप ना हमरा से गलती भ गेलो जे मार बैठल तोरा गलती तोरा से नहीं भैया हमर किस्मत खराब छै हमरा बुझे के चाही कि जहिया माय बाप मरि गेल ओहिया हमर भाई भौजाई वीरान भऽ जाइ छै आ ओहिया हमर एहन नैहरा में बात कुछ तू नहीं छै। सोच बुझली तैया कि नहीं तैया जहिना तोर माय बाप छौ तहिना तोर भाई हो तोर माय बाप बनल अखनी नहीं भैया तैया हम अहाँ सबके मुँह माया में फंसि कऽ आ हम अपन मजबूरी बुझि कऽ अहाँ सबके साथ रहि गेली अच्छा लेकिन हम गुस्सा छोड़ हमर किस्मत गुस्सा खराब छै छोड़ भैया ना जा इधर सुन ना दाई चुप चुप जे भेल उससे गलती हमरा से माफ कर अरे ले फिर गाना कर मोबाइल ले मोबाइल ले बाप रे बाप तोरा चलते हम एते बड़का बात हमरा बहिन के कह देलियै है की बड़का बात कऽ देलियै अहाँ बड़का बात कऽ देलियै तोरा टिकली कतौ हरा जाए तू एकर नाम लगा दै छी हर बात में जे के तू आलोचना लगा रहल छी तऽ लेने रही तब नहि कहलियै रहए लेने रहै तब ने कहलियै रहै बड़का अथी भऽ गेल छै शक्ति शक्ति छै धैल माजल सतिया तो कोई बुझे तोरा के तऽ नहीं बुझाइ हो बड़ शक्ति रहै छै हट करू हट कर रहू नहीं नहीं कहना नहीं कहना दाई भैया आइ हमरो घर में कुछ के कमी नहीं रहते आइ हमहूँ अच्छा रहते ससुरा में तो हम अहाँ के घर में रहती है तऽ जे आइ जो तऽ ने दुख ए हर बात नहीं बाजे है लोग भगवान के पता नहीं की कहने रहे कोन माय बाप नहीं रहते तो भाई दुआ भाई दुआरी पर नहीं एतै एक तो माय बाप छीन लेलकै एक ससुर हमरा ओहो नहीं मिल गेलै।